प्रणाम सम्पूर्ण गोटे के जय Siyaram. Welcome to my blog के मैथिल ब्लॉग। भोरे भोरे अन्हारे में हम सब सब गोरा नहा लेने छी। बड़ ठंडा लगे आप भोरे भोरे एते भोरे कैला नहीं अभी पूजा के सामान सब देख सकी छी। और आइ पूजा है कैला कि आइ दीभा के जन्मदिन है, तो ई ब्लॉग दीभा के जन्मदिन के है। तो सब गोरा हमर बेटी दीभा के विश करियो, बहुत बहुत निक निक आशीर्वाद दियो, कैला कि आइ हैप्पी बर्थडे है और हमर बेटी सुतले है। और पूजा के तैयारी भ रहल है। भोरे भोरे अष्ट देवता के पूजा भ रहल है हमरा सबके घर में दीभा के लागी। और ताहिके बाद आइ दिन भर की केना करबै, दीभा के जन्मदिन में राति तक कथी करबै, सब अहाँ सबके ब्लॉग में देखायब। और बहुत स्पेशल चीज सब करऽ वाला छी, तऽ वीडियो के लास्ट तक ओहिमे बनल रहब और सब चीज देखब। और केहन लागल हमरा कमेंट जरूर कहब। बाजे खुश भेल। ल कलर ठिक पार्नु। हैप्पी बर्थडे टू you, आज दीभा का बर्थडे है। खै मामा, खै मामा, उफ मामा माया गर्नु त, खै माया गर्नु, ऊ माया गर्नु। वाउ, मम्मीलाई पनि, मम्मीलाई पनि, मम्मीलाई पनि गर्नु, अम्मीलाई गर्नु, अम्मीलाई, अम्मीलाई। अहिले अब आउनु छ एकछिन, अनि बाला पनि गरिदिनु। मामालाई माया गर्नु त, ऊ माया गर्नु मामालाई। तऽ साथी सब पूजा शुरू भऽ गेलै अष्ट देवताके, जे दीभाके जन्मदिनके उपलक्ष्यमे हमसब करा रहल छी। ओकर स्वास्थ्यके लागि, ओकर कथी कहू, ओकर ग्रह सबके लागि सम्पूर्ण देवताके याद कऽ कऽ, गोसाई बाबाके याद कऽ कऽ ओकरा नामसँ पूजा करा रहल छी। अब हात खोलिदिनु, छोरीलाई पनि दिनु हात खोल्नु, ती चढाइदिनु। अब यी यी पूजा गरिदिनु फेरि। ओम कर्पूर हो सर्वसाध तत्त्व भिर वेदाङ्ग पार हन्तारं परशु महाबलं एकविंशति छत्र नमाम्यां। ओम ओम रकितानि च तानि शरण पदे पदे यानि कानि च पापानि जनान्तरकितानि तानि शरण है। हो ल छोरी कहाँ गई? आहा ल त यहाँ भव मम जाय कह छेउ पर्छ बाबा ल यति भव मम जाय कह छेउ पर्छ बाबा ल के भन्छ। देखिए साथी सब हमरा सबके पूजा केहन तरीका से देखियो, सेटअप देखियो, सेटअप अहाँ बेचारा दीवा के पप्पा के रात भर प्रोग्राम छले, बेचारा अंगी नानी। हाय, हेलो, नमस्कार। मासी जी, मासी, मासी, मासी। तऽ साथी सब आइ हमर बेटी दीवा के जन्मदिन साथ साथ हमर दीदी के बेटा प्रेम, जकरा अहाँ सब वीडियो में देखैत रहै छी, हमर दीदी, ओकरो बेटा के प्रेम के जन्मदिन छलै, तऽ ओकरो बैसा कऽ पूजा करेली। देखै छी बदमाशी कर, बदमाशी। पप्पा सुतल है, देखी तऽ बाहर में टांग कऽ लेलकै। नमस्ते, आइ सरप्राइज दऽ देलियै अहाँ सब हमरा। केना छी सौतीन? ओतहु करै छी, ओतहु करै छी। जाइ छियै आ दू जेना तीन टा भोर चलि अबै छी। भोरमे गेली आ भरि नहीं दिन रहम होइया। सुतली। नहीं रहम होइया, बुझली? गाइस तऽ हमरा पते नहि छलै कि दीदी सब आबऽवला है आओर हुनको सबके पता नहि छलै कि दीभाके जन्मदिन है आओर हम कहौला बिसरि गेल छली, नहि तऽ हरेक चीजमे आशीर्वाद दिएला हमर बेटीके चलि आबै है। ई किन्नर दीदी सब है, जनकपुरेके है आओर बहुत बहुत नीक मन है हिनका सबके, बहुत नीक विचार आओर हमरा सबके बहुत माने आओर हमहूँ सब बहुत मानै छी आओर बहुत मायालु है। तऽ आयल छलै कोनो कामसँ एम्हर तऽ हमरा सबसँ भेँट करैके लेल चलि एलै। साथ साथ दीवाके जन्मदिन छलै तऽ दीवाके बहुत रास आशीर्वाद देलकै, साथ साथ हमर बेटा प्रेमके सेहो आशीर्वाद देलकै। दीदीके बेटा, अहाँ सब कन्फ्यूज भऽ जाइ छी, नहि तऽ कहब अहाँके बेटो है, तऽ एक्चुअली बेटे है, कैलाकि छोटेसँ ओकरा खेलेने छी, गोदीमे रखने छी, तऽ बेटे भेलै। तऽ दुनूके आशीर्वाद, बेटा बेटीके आशीर्वाद दिएला दीदी सब आयल छलै आओर हमरा एतेक खुशी लगलै, एतेक खुशी लगलै से बाते छोड़ि दियौ। हम एतेक खुश भऽ गेली दीदी सबके देख कऽ, हम कहली बाप रे हमरा सरप्राइज देली, आइके दिनमे अहाँ सब अयली, एतेक खुशीके बात है। हम तऽ की कहू, बहुत नीक लागलै आओर बहुत शुक्रिया कहली हुनका सबके। ओहिके बाद साथी सब हमसब गेली मानव सेवा आश्रम। अहाँ सब देख सकै छी मानव सेवा आश्रमके बोर्ड, जतऽ हम अपन जन्मदिनमे गेल छली सबके खाना खियाबऽला, ओतहि हमसब गेल छली आओर साइडमे जङ्गल छलै, ओतऽ जाके दीवा देखियौ कते बदमाशी करै है। हमसब आयल छी अखन दीवाके जन्मदिनके आओर हमर दीदीके बेटा प्रेमके जन्मदिनके उपलक्ष्यमे आइ काल्हि 2 दिन हमसब मानव सेवा आश्रमके जते जेकर घर नहि है, रहला नहि है, कोइ नहि है अपन, हुनका सबके लेल खानाके व्यवस्था कयने छी एतऽ मानव सेवा आश्रममे जनकपुरके। आओर हमसब अखन आयल छी, आइ काल्हि आओर परसू सेहो है, 3 दिनके है, एक दिन एक्स्ट्रा है, ताहि दुआरे आइ फर्स्ट दिन है आओर दीवाके जन्मदिन सेहो है, तऽ हमसब आयल छी आइ। बहुत खुशी लागि रहल है। सब गोरा आशीर्वाद दियौ हमर बेटीके, हमर विवाहके, कि फले फूले सब चीज बने होए, उन्नति प्रगति करे और सब पूरा मिथिलांचल के नाम रोशन करे। साथी सब देखियो ये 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 म अगाडि जान्छु ल, म अगाडि हाइट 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 गल गल घुमा। ए ए कते बड़का लगे देखो न, 2 साल मात्रै पुगल है अभी, त लम्बा भ गेलै से। हामीलाई यहाँसम्म पुगाएर फेरि फर्किन्छ। बाटै रिक्सावाला दिएन। ठाउँको नाम थाहा जय मानव सेवा। तऽ साथी सब मानव सेवा आश्रम जनकपुर धाम के ई दीदी छथिन संचालिका और संचालक एगोरा दाजू छथिन और सुमन दाजू। और अतऽ अयली, मतलब एते नीक लगे हे, हम तऽ बहुत धन्यवाद देली दीदी आ दाजू दुनू के कि एते नीक काम सेवा करे के काम कर रहल छथिन। एते सम्मान जेकर कोई नहीं है, जेकरा खियाबऽ वाला केओ नहीं है, जेकरा रखऽ वाला केओ नहीं है, उनका सबके एकीकृत कऽ के एक जगह लाबि कऽ सबके खान पान के व्यवस्था करे है, रह के व्यवस्था कयने है, लगाबऽ के व्यवस्था कयने है, चाहे दोसर से रिक्वेस्ट कऽ के हो, कम से कम हुनका सबके पेट पाले, हुनका सबके अवस्था ठीक करे है। और हम तऽ कहै छी जे सब जनकपुर धाममे छी या कतहु दूरो छी तऽ एक बाजी जनकपुरमे मानव सेवा आश्रममे आबिके एक बाजी एक दिनके अहाँ सब प्लीज सब गोरा मिलके एक एक दिनके कऽ दियौ। हिनका सबके खानाके व्यवस्था बहुते बहुते हिनका सबके सहयोग होइ है, मतलब एक बाजी पेट भरि जाइ है तऽ सबके आशीर्वाद मिलै है। तऽ हम सब गोरा जते लव you Mithila team साथ साथे हमर परिवार जे छलै सब गोरा मिलके आइ इनका सबके खाना प्रदान केलियै। और वास्तवमे कहबै तऽ बहुत खुशी लागै है, मतलब एकटा अलगे एकटा खुशी होइए ने कि ठीक है कोनो एहन उपलक्ष्यमे है या कहियो काल मनो करै तऽ हमसब जाकऽ खिया दै छियै। सब चीजके तऽ वीडियो नहि बनबै छी, ई उपलक्ष्यमे छलै बच्चाके जन्मदिनके तऽ हमसब जाकऽ वीडियो बनेली, नहि तऽ आरो दिन हमसब जहिया तहिया वीडियो नहि बनबै छी, ओहने जाकऽ खियाके चलि अबै छी। आओर हम तऽ कहै छी सब गोरा मिलके एहने काम करू, सेवा करू सबके। आओर देख सकै छी दीवा सेहो जाकऽ खियबै है, हम ओकरो सिखबै छी जते गरीब जते अशक्त है जकरा लग कुछो नहि है सबके मदद करी। अभी छोट है अखनते से हम ओकरा सिखबै छी देखबै छी ताकि उ बड़का भऽ के ओहो सबके मदद करे और नीक दयालु मायालु होय और सबके मदद करे, सबके सेवा करे, नीक आदमी बने। बेटा, मुदा नहीं हो। जा। सबैजना आउनु भयो नि होइन? हाँ, कहूँ मतलब तबियत खराब हो जाते। हाँ। ह्याप्पी बर्थडे टु you भने, ह्याप्पी बर्थडे। Cut cut cut. Happy birthday Diva, happy birthday to you. आओ अगाडि आओ। Happy birthday to. Cake भनेको। आफू पनि खानु। ओके गाइस, तऽ सबके खाना खिया देली और ताहिके बाद केक कटिंग सेहो भऽ गेलै। दीभा और बेटा प्रेम मिलकऽ सबके केक खिएलकै और सब गोरा फैमिली और टीम सब गोरा मिलके एक साथ बच्चा सबके जन्मदिन मनैली। साथ साथे जते ओतऽ माय बाबू जते छलै, ओतऽ अशक्त, जकर कते गोरा तऽ ओतऽ एहन छलै जकर दिमागो सही नहि छलै और अपना आपके चिन्हबो नहि करै छलै। कथी करऽके हइ, खाना केना खाइ हइ, सेहो नहि पता छलै। बेचारा सबके सिखबै छली तब खाइ छलै, करै छलै। तऽ सबके खाना खिया कऽ ताहिके बाद हमसब निकलऽ लगली, तऽ दीदी कहलकै किछु बाजि दियौ, तऽ छोटसिन बाइट दऽ दियौ। तऽ हम कनिका बाइट देलियै, देख सकै छी। लागि हामीहरू सेवा गर्न आएको छौँ होइन यहाँनिर। एकदमै राम्रो लागिरहेछ, एकदमै खुसी लागिरहेछ हामीलाई यहाँ आएर। पहिले पनि हामी मेरो जन्मदिनको दिन आएको थियो एकचोटि। पहिले पनि हजुरहरूले ब्लग हेर्नुभएको थियो या भिडियो हेर्नुभएको थियो र सबैजनाले यही भन्न चाहन्छु कि सबजना सपोर्ट गर्नु। यति राम्रो राम्रो काम गर्ने मान्छेहरू, यति राम्रो राम्रो काम गर्ने ठाउँ, यति राम्रो कामलाई सपोर्ट गर्नुपर्छ सबजनाले। मानवता आफ्नो आफ्नो सबैले देखाउनुपर्छ। त्यही भएर सबैजना सपोर्ट गर्नु, साथ दिनु। धन्यवाद। हाई भन्दै, हाई। हेलो भन, हेलो हेलो भन्नु न, हेलो। हाई। ल त। साना। आइसक्रिम। आइसक्रिम त ले, आइसक्रिम के खान्छ? Cake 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 mummy ice cream. Okay साथी सब, तऽ अहाँ सब देखलिए हमर बेटी दीभा और हमर दीदी के बेटा प्रेम के बर्थडे ब्लॉग, जन्मदिन के ब्लॉग। तऽ ई एतने नहि है, ई तऽ डे ब्लॉग है। आरो नाइट ब्लॉग काल्हि रिलीज हेतै, तऽ सब गोरा बनल रहू ब्लॉग में और केहन लागल सेहो कहब कमेंट में। नीक लागे तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कऽ देब। और बहुत दिनसँ हम ब्लॉग राखऽ नहि सकै छी, हम एते बिजी छी अभी। अहाँ सबके समक्षमे अखन नया नया चीज, नया नया काम लाबऽके है। अभी नया नया गीतके शूटिंग और नया नया सीरियलके शूटिंग भऽ रहल है, तऽ इंतजार करब और अगला ब्लॉगमे भेटै छी। बाय, गुड नाइट, जय सिया राम।